नमस्कार, टुडे समाचार में अपने सबके स्वागत अछि। हम सपना समाचार सुकरी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग। नेपाल में बृहस्पति दिन थप 591 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 8,848 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 527 आ 2,507 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 64 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 9,05,766 76 पहुँचल अछि। तहिना कोरोना के कारण बीतल 24 घंटा में 2 गोटे के मृत्यु भेल अछि। नेपाल में अखन धरि 11,382 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देलक अछि। अहिना बीतल 24 घंटा में थप 664 गोटे कोरोना संक्रमण से नीक होइत नेपाल में अखन धरि 7,89,789 गोटे कोरोना संक्रमण से नीक भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। अखन 10,236 टा सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 214 गोटे क्वारंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। महोत्तरी में लाखों रकम बराबर के नकली नोट सहित एक गोटे के प्रहरी हिरासत में लेने अछि। हिरासत में रहल जिला के गौशाला नगरपालिका वार्ड नंबर 9 डुम्बर बन्ना के तरकारी व्यापारी सुकन महतो रहल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला के प्रहरी निरीक्षक विष्णु प्रदीप वसियाल जानकारी देने छनि। आइ भिनसर महतो के गौशाला बाजार से 8,97,465 रुपया नेपाली आ 2,80,929 भारतीय रुपया सहित प्रहरी नियंत्रण में लेने अछि। तरकारी खरीद केने क्रम में किसान के नकली नोट देलाक बाद घटना बाहर आयल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला जानकारी देलक अछि। प्रहरी महतो के गौशाला स्थित डेरा में खान तलाशी केने समय रकम भेटल प्रहरी निरीक्षक बसियाल जानकारी देने छनि। सिरहा के नरहा गाउँपालिका 2 स्थित सड़क कात में फेकल अवस्था में एक गोटे पुरुष के लाश भेटल अछि। लाश आज भिनसर करीब 7 बजे भेटल अछि। स्थानीय देने जानकारी के अनुसार इलाका प्रहरी कार्यालय विष्णुपुर के टोली घटनास्थल में पहुँच के अनुसंधान शुरू केने अछि। भेटल लाश विष्णुपुर गाउँपालिका 2 के अंदाजी 70 वर्षक किशुन यादव के रहल प्रहरी जानकारी देलक अछि। कानूनी प्रक्रिया पूरा क क लाश पोस्टमार्टम के लेल सिरहा अस्पताल ल गेल बताओल गेल अछि। दुर्घटना में मृत्यु भेलाक बाद घटना नुकाबऽ लेल सवारी चालक हुनकर लाश सड़क कात में फेंकने होबऽ सकबाक प्रहरी के अनुमान रहल अछि। ढलकेबर सड़क खंड अंतर्गत लक्ष्मीनिया गाउँपालिका 7 स्थित सड़क ढलान कार्य के गुणस्तरहीन रहल जिक्र करैत स्थानीय युवा सब अवरोध जनौने अछि। युवा सब विरोध कलाक बाद निर्माण कार्य रोकल गेल अछि। एस्टीमेट में 8 इंच मोट ढलान उल्लेख कयल गेल मुदा 7 इंच मात्रे ढलान केने 1, 1.5 आ 3 के भाग में केमिकल सहित ढलान होबऽ पर में 9 गिट्टी 4 बालू तथा 1 बोरा सीमेंट मिलाकर ढलान भऽ रहल जिक्र करैत ओ सब ढलान कार्य में अवरोध पहुँचने अछि। डिवीजन सड़क कार्यालय मुजेलिया के योजना अंतर्गत राजमार्ग से गाउँपालिका अस्पताल धरि के 400 मीटर में आरसीसी ढलान करऽ लागल साइड इंजीनियर शंभू मोची जानकारी देने छनि। 20 सेंटीमीटर मोटाई 6 मीटर चौड़ाई तथा 400 मीटर सड़क में ढलान करबाक एस्टीमेट अनुसार काज भऽ रहल इंजीनियर मोची दावी केलनि। स्थानीय युवा सबके अवरोधक बाद ढलान कार्य स्थगित कयल गेल आ बृहस्पति दिन काज सुचारू करऽ लेल स्थानीय जनप्रतिनिधि तहिना स्थानीयवासी सब संग छलफल करऽ आगा काज बढ़ाबऽ मोची के कहब छल। प्रमुख प्रतिपक्षी नेकपा एमाले बृहस्पति दिन सेहो प्रतिनिधि सभा के बैसार में अवरोध जनौने अछि। बृहस्पति दिन बैसल प्रतिनिधि सभा के बैसार से शुरुए में एहिसँ पहिने एमाले में रहल माधव नेपाल लगायत के 14 गोटे सांसद के पदमुक्त कर देने पत्र सभामुख कार्यान्वयन नहि केने जिक्र करैत एमाले के सांसद सब विरोध जनौने छनि। बैसार में एमाले के सांसद सब सांसदीय मर्यादा कायम कर गैर सांसदहरूलाई निषेध कर लगायत के नारा लगौने छलनि। एमाले के सांसद सब नाराबाजी केलाक बाद सभामुख अग्नि सापकोटा सदन अवरुद्ध भेला से सदन के करऽवला काम सब रुकि रहल कहि कऽ सभा संचालन के लेल सहयोग कर आग्रह केलनि। तहिना बाढ़ि पीड़ित के राहत के लेल समसामयिक विषय में ध्यान आकर्षण कराबऽ लेल सांसद संचालन में सहयोग पहुंचाबऽ ओ आग्रह केने छलथि। सभामुख सापकोटा के विधि आ पद्धति के आधार में अपन बात सदन में राख ध्यान आकर्षण सेहो करौने छनि। प्रतिनिधि सभा नियमावली 2075 को नियम 6 को उपनियम 6 तथा नियम 21 को खण्ड ख, ग र घ का प्रावधानहरूप्रति पुनः ध्यानाकर्षण गराउँदछु। साथै आफ्ना कुरा विधि, पद्धति एवं प्रक्रिया सम्मत रूपमा सदनमा राख्न तथा आफ्नो आसन ग्रहण गरी सभा सञ्चालनमा सहयोग पुर्याउन अनुरोध गर्दछु। सभामुख के आग्रह के बाद एमाले के सांसद सब नाराबाजी जारी रखला से सभामुख सापकोटा नियमित कार्यसूची आगा बढ़ौने छलनि। बैसार में प्रधानमंत्री के दिस से कानून मंत्री देलेन्द्र बडुले राष्ट्रीय दलित आयोग के वार्षिक प्रतिवेदन पेश केलथि। तहिना बैसार में सभामुख सापकोटा सदन में अनुपस्थिति के सूचना सब स्वीकृति के लेल प्रस्तुत केलथि। प्रतिनिधि सभा के दोसर बैसार कार्तिक 29 गते सोम दिन के लेल बजाओल गेल अछि। तहिना माधव नेपाल लगायत के 14 गोटे सांसद के पदमुक्त करऽ लेल कयल गेल सिफारिश सभामुख कार्यान्वयन नहि केने कहैत एमाले चालू अधिवेशन शुरू भेल समय से निरंतर रूप में प्रतिनिधि सभा बैसार में अवरोध जनबैत आयल अछि। सिरहा में डाइन के आरोप में दलित महिला ऊपर मारपीट केने एक गोटे युवक के प्रहरी नियंत्रण में लेने अछि। सिरहा के कल्याणपुर नगरपालिका 10 पर्चियलवा के 53 वर्षक सेमा देवी चमार के डाइन के आरोप लगाकर मारपीट केने आरोप में प्रहरी स्थानीय युवक रामविलास यादव के नियंत्रण में लेने अछि। व्यक्तिगत रिश्वे के कारण यादव महिला के डाइन रहल आरोप लगाकर पीट पाट केने जाहेरी के आधार में यादव के कल्याणपुर बाजार से नियंत्रण में लेल गेल इलाका प्रहरी कार्यालय मिर्चैया के प्रमुख डीएसपी राजेंद्र श्रेष्ठ जानकारी देने छनि। डाइन के आरोप लागि कऽ अपना ऊपर हाथ उठेने संगे अमानवीय व्यवहार केने पीड़ित के उजूरी के आधार में प्रहरी यादव के नियंत्रण में लेने अछि। यादव के आजू अदालत में उपस्थित कराबि कऽ म्याद थप करैत आवश्यक अनुसंधान प्रक्रिया आगा बढ़ाबऽ प्रहरी के कहब अछि। लागू औषध सहित पकड़ायल सिरहा नगरपालिका 18 के वडा अध्यक्ष राम सोगारथ यादव रिहा भेल अछि। सिरहा के सीमावर्ती बाजार माडर से वडा अध्यक्ष यादव बीतल सोम के साँझ में पकड़ायल छलनि। वडा अध्यक्ष यादव के तारीख में बजा कऽ हाजिर होबऽ शर्त में छोड़ल गेल अछि। सिरहा के प्रहरी प्रमुख एसबी हीरा बहादुर पांडे के अनुसार वडा अध्यक्ष यादव के संग में से लागू औषध बरामद भेल नहीं देखल गेल अछि। अन्य व्यक्ति मोटरसाइकिल में राखि देने होब सकबाक अनुसंधान से देखल गेल अछि। वएह से हुनका छोड़ल गेल अछि, मुदा एहि विषय में थप अनुसंधान जारी रहत। वडा अध्यक्ष चढ़ल 101 ब 938 नंबर के सरकारी नंबर प्लेट में मोटरसाइकिल से 15 पीस नाइट्रोवेट टैबलेट बरामद भेल छल। ज्येष्ठ नागरिक के सहजता के लेल 12 के देवताल गाउँपालिका निःशुल्क बस सेवा संचालन में अन्य अछि। गाउँपालिका सामाजिक सुरक्षा भत्ता ल रहल वृद्ध वृद्धा सभक लेल बैंक धरि आवत जावत करऽ में कठिनाई भऽ रहला से सहजता के लेल बस सेवा संचालन में आनल गेल देवताल गाउँपालिका के अध्यक्ष चंदन सिंह जानकारी देलनि। गाउँपालिका एहि वर्ष के नीति तथा कार्यक्रम में घोषणा केने बमोजिम संचालन में अन्य गाउँपालिका अध्यक्ष चंदन सिंह के कहब रहल अछि। उक्त बस 39 लाख के लागत में खरीद कयल गेल गाउँपालिका जानकारी देलक अछि। रौथट स्थित प्रहरी लागू औषध सहित 2 गोटे युवक के हिरासत में लेने अछि। हिरासत में रहल सरलाही ईश्वरपुर नगरपालिका 5 के 22 वर्षक रोज मोहम्मद आ वाडा 2 के 37 वर्षक देवेंद्र दास रहल अछि। इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर के प्रमुख डीएसपी लीलाराज लामिछाने के अनुसार विशेष इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर आ लागू औषध नियंत्रण ब्यूरो वीरगंज के संयुक्त टोली चंद्रपुर 4 स्थित चौक में चेक जांच केने समय रोज मोहम्मद के झोरा भीतर नुका कऽ आनल गेल 10 पैकेट 3000 टैबलेट लागू औषध भेटल छल। रोज मोहम्मद संग पूछताछ केने क्रम में देवेंद्र दास पठैने कहलाक बाद दास के सेहो चंद्रनिगाहपुर से प्रहरी हिरासत में लेने अछि। ओ दुनू पर लागू औषध शीर्षक में मुद्दा दर्ता कऽ कऽ बुध दिन जिला अदालत गौर सम्याद थप करैत अनुसंधान शुरू कयल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। जनमत पार्टी के कार्यकर्ता सब रौथट जिला के राजदेवी नगरपालिका में भ्रष्टाचार विरुद्ध प्रदर्शन केने अछि। जनमत पार्टी के पूर्व घोषित आंदोलन के कार्यक्रम अंतर्गत कार्यकर्ता सब नगरपालिका कार्यालय के प्रमुख गेट में नाराबाजी करैत प्रदर्शन केने छल। जनमत पार्टी के कार्यकर्ता विरोध शुरू भेल आंदोलन के विपक्ष में जनमत पार्टी प्रदेश 2 के विभिन्न जिला में भ्रष्टाचार विरुद्ध आ हिरासत में रहल अपन 17 गोटे कार्यकर्ता के रिहाई कर दबाव सृजना करबाक उद्देश्य से आंदोलन में उतरल अछि। नगर अध्यक्ष प्रभु यादव के नेतृत्व में रहल कार्यकर्ता सब भ्रष्टाचार बंद कर जेहन नारा लगा कर विरोध जनौने छल। मुलुक में संघीयता बाद स्थापना भेल स्थानीय तह में निके अनियमितता बढ़ल ठहर करैत भ्रष्टाचार निर्मूल पर उद्देश्य से जनमत पार्टी लागल नगर अध्यक्ष यादव के दावी रहल अछि। राज्य के रकम दोहन करऽ वाला जे कोई अछि हुनका लेल जन कार्यवाही एकमात्र विकल्प रहल हुनकर कहब अछि। बागमती प्रदेश के नवनियुक्त मुख्यमंत्री राजेंद्र पांडे पद तथा गोपनीयता के शपथ लेने छनि। ओ आज दोपहर 3:30 में प्रदेश प्रमुख यादव चंद्र शर्मा समक्ष मुख्यमंत्री पांडे शपथ लेलनि। मुख्यमंत्री पांडे संग कांग्रेस कृष्णलाल भंडेल, माओवादी केंद्र से कुमारी मोक्तान आ एकीकृत समाजवादी से कृष्ण प्रसाद शर्मा मंत्री के शपथ लेने छनि। मोक्तान के सामाजिक विकास, खनाल के आर्थिक मामला तथा योजना आ भंडेर के भौतिक पूर्वाधार मंत्रालय के जिम्मेवारी देल गेल अछि। प्रदेश सभा में नेकपा एमाले बहुमत कम भेलाक बाद मुख्यमंत्री अष्टलक्ष्मी शाक्य बुध दिन पद से राजीनामा देने छलथि। एमाले उपाध्यक्ष समेत रहल शाक्य मुख्यमंत्री से राजीनामा देलाक बाद नवगठित एकीकृत समाजवादी बागमती प्रदेश संसदीय दल के नेता पांडे के मुख्यमंत्री बनौने अछि। हुनका कांग्रेस, माओवादी, एकीकृत समाजवादी आ जनता समाजवादी पार्टी जसपा के समर्थन रहल अछि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। सोन के दाम आई तोला में 400 रुपया से बढ़ल अछि। सोन आई तोला में 92,400 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोनचान व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। काल्हिखन सोन के दाम तोला में 92,000 रुपया तोकल गेल छल त चांदी आई सेहो काल्हे जेहन तोला में 1250 रुपया में कारोबार भ रहल नेपाल सोनचानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में भेल विरोध प्रदर्शन में 4 गोटे सुरक्षाकर्मी सहित 8 गोटे के मृत्यु भेल संगे 263 गोटे घायल भेल अछि। प्रतिबंधित तहरीक ए बल्लेक पाकिस्तान पार्टी के एक नेता के सुरक्षाकर्मी हिरासत में लेने बाद एहि के विरोध में भेल प्रदर्शन के क्रम में सुरक्षाकर्मी संगे झड़प में 4 गोटे सुरक्षाकर्मी सहित 8 गोटे के मृत्यु भेल अंतर्राष्ट्रीय समाचार माध्यम जानकारी देलक अछि। अपन नेता साद रिजवी के सुरक्षाकर्मी हिरासत में लेने संगे पाकिस्तान में ई पार्टी किछु दिन से लगातार विरोध प्रदर्शन करैत आयल अछि। सुरक्षाकर्मी रिजवी के बीतल अप्रैल में हिरासत में लेने छल। पैगंबर मोहम्मद के कार्टून फ्रांस के एक अखबार में छापल संगे रिजवी के हिरासत में लेल गेल अछि। एहिसँ पहिने रिजवी के प्रवक्ता साजिद सेफी साधु के में भेल रैली में प्रहरी गोली चलेने समय अपन समर्थक किछु आ कार्यकर्ता के मृत्यु भेल जानकारी देने अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।